हरा दिया रधिया दूभ पातराना आगे माई हरा दी हरा दिया दूभ पातराना माई हरा दी हरा दिया दूभ पातराना। गछौरी। की दादी? जइहे ससुरा तऽ नीक जकाँ रहिहे ओतऽ, ठीक छौ? ठीक छै दादी। गे गीत गबही ने गै? दादी। की छौ? छोटकी के देखै छियै हरदी लागत तऽ हमरो मन होया लगल। हे भगवान, हे दैवा गे, एक बेर तऽ बियाह कऽ देलियौ 4 कट्ठा खेत बेच के, हाँ तऽ सएह छोड़ देलकौ। हाँ आब दोसर जे कऽ देबौ आ तोरा नसीबमे होबे नहि करतौ सएह, तऽ हम कतऽसँ कऽ देबौ गै? तऽ एहिमे हमर कोन दोख है? आँय, सएह तोरा छोड़ दै छौ, तू आब अहिना रह। आबै छौड़ीके हमरा निमाहा दे, छोट रहे, माय बाप मरि गेलौ तऽ दुनूके बकरीके दूध पिया पिया पोसली आ कहुना कहुना पोस के एते बड़के कैली, एकर बियाह केलिए, बदल खसुआ से छोड़ के चलि गेलै। तहिया से एकरा रखने छी एतै। आब ओकरो तऽ बियाह दान हुअ दही, सोग नहि मनोगे। एकरा देखै छियै छोटकी के तऽ हमरो सएह के याद आबि जाय ने। हे भगवान, सएह के याद अबै छौ तऽ सएह चलि गेल, आब ओकरा ई मुड़ी मचरा सरधुआ के याद कऽ के कोन फायदा? आँ, जैसे से सुख नहीं ओकर नाम नहीं लिअ के चाही। खो पी मस्त रह आ देख शुभ शुभ के दिन में एना नहीं करऽ के चाही। गीत उठो, उठो गीत। दादी नहीं दबारी ना। छौरी कहि दै छियौ, ससुराल जइए तऽ एकोटा हमरा शिकायत ना आबऽ के चाही, न तऽ गाँवमे हमर धाक चलैया आ शिकायत जे अतौ तऽ बुझ रखिहे तो। हाँ ए, गीत उठाबी ने गए। हमरा नहीं आवे, तू पुरनका गीत दी ना, तू अपना जमाना वाला। गे हरदी के गीत होइ छै, बूढ़ पुरान भेली आ बुझाइए चमन परास के संगे संगे हमर गीत नाच सब चलि गेल। कीटा रहे गाँव में, ककरा बियाह दान में हम गीत नहीं गेने छी, के नहीं हमरा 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 से अपना बियाह में गीत गबेले या। हाँ आ हमरा पोती के बियाह में आइ कोई नहीं, कोई बात नहीं छै। कहै छै सरलो भुन्ना तऽ रोहु के दोगुना, हमहूँ एना नहीं छोड़ा वाला छियै। हाँ जइहा ससुराल तऽ नीक जकाँ रहिह, हाँ साउस के पैर दबै हे, हाँ दियादनी के से मिल के रही है। इम्हर ला। दादी। हाँ। सास के की कहबै गे मम्मी? गे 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 हरदी लगै छौ तोहर आ दिमाग नहीं भेलौ अखन तक तोरा। हाँ गे मम्मी, हाँ दू दू लाइन इंग्लिश की पढ़ लेले अंग्रेजी, बाप रे सास दियादनी सबसे तू गप करबही अंग्रेजी में। दादी हमरा नहीं ने उ बुझलिए, मम्मी रहते रहे तब ने सीखती रहे तो। ये हमरा से दुनिया के लोग लू ढंग सिखैया आ तू हमर पोती नाटक कटावा पर फिरल छै। ससुराल से एको गो शिकायत जेलो तऽ हम तोरा सबक से सिखा देबो। आ ओतबे नहीं, सास ससुर जे तोरा दशा करतौ तऽ हम ओकरा घर में ढुक के ओकरा ओकरा गर्दानी लगा के आ एतऽ तक हम घिसिया घिसिया के आनब आ लाते रे हम ओकर लाइसेंस बनायब। हाँ हाँ हाँ, साउस के कहै छै लोग माय, यो माय एना बजिहे, ठीक छौ? ठीक छै दादी। दीदी छी, दियादनी के लोग दीदी कहै छै, बहिन जी कहै छै, बुझले? हाँ दादी। देवर के भाई जकाँ मानी हे। गे तोरा कथी के सोग छौ गे? सोगही गे, सोगही गे। कही न दादी। धोछी गे, झमेलिया के बियाह में एकटा गीत नाच गा दे ने। बूढ़ भेली, बूढ़ भेली, किछु नहीं होइया हमरा से। आब कहुना कहुना चाहै छी दुनू बहिन निमहि जैते। तोरा लेल तऽ झाँकिते रहै छी, एकरा तऽ कहुना कहुना बियाह दान हुआ दही। हो न, हो न। हमरा सैं के याद आवे बेर बेर दादी। बेर बेर तोरा आबै छौ सैं के याद? हाँ छोड़ के चलि गेलौ। आब ओकरा याद कऽ के तू की चाहै छे? हाँ? दादी। तोरा से याद अबै छौ आ हमरा 4 कट्ठा खेत याद अबैया जे बेच के तोरा हम बियाह दान केलियौ। जोड़ा बरद देली, जोड़ा महींस देली, बकरी तक देली, की नहीं देली तोरा? जाइते गेले से छोड़ के चलि गेलौ। केहन तोहर नसीब छौ गे? नहीं मारी। आइयो के दिन में तामस नहीं उठा तो हमरा। दादी नहीं मारी ने। हाँ छौरी तो भर गांव के लवरी छौरी छे, तू नीक जकाँ रहिए ओतऽ। अगर एको बेर गलती कर ले तब तो बुझिए अकरा तो साँझ छोड़लही छौ, अकरा छोड़लही छौ आ तोरा जे छोड़तौ तऽ घरमे ककरो हम टपे नहीं देबौ। बूढ़ भेली अपना ला सोचै छी केना दिन समय हमर कटत नहीं कटत से। आह, बौआ गे। नहीं काने दादी। हमर टाह चलैया गाँव में के बेटी के हमर पोती। नहीं काने ना दादी। कान हमर नहीं कटबैया तो। नहीं कटेबू दादी। नीक जकाँ रहिया, ससुर के चाय बना के दिया हो, सास के पैर जात दिया हो, गोतनी के ढील हिर दिया हो, ओकरा बाद ननद के बहिने जकाँ मानी है, देवर के भैया मानिया हो। ठीक छौ? हाँ दादी, जेना ही तू कभी मना ही रहबो। न तऽ लोक कहतै माय बाप नहि छै, बसल छौरी छी, कनिया बसल छी, नहि करऽके चाही। ससुराल बसल लेल बौआ के सब किछु जात के रहऽ पड़ै छै। एगो औरत के ससुराल, ससुराल से बड़का स्वर्ग नहीं आ ससुराल से बड़का कैदखाना नहीं। आइ तोहर हरदी लगै छौ, साँझखन बराती एतौ। ठीक छौ? ठीक। कहना हे दाता दिनकर हमरा पोती के डोली उठ जाय, नीक जकाँ एकर घर दुआर बसै आ हमरा माथ के बोझ उतरे। माय बाप तऽ चलि गेलै सवेरे सकाल। अरे बाप रे। नहीं काने दादी। दादी। की चल की छौ गे, किया कनै छे? तू कनै छी तऽ हमरो करेज फाटैया। बेटी पराया धन होइ छै। दादी नहीं काने तू। तू कानबी तऽ हमहूँ कानऽ लगबू दादी। बौआ गे सोचै छी कि चलि जेबै ससुराल तऽ हम असगरे घरमे टेहुआइत रहब, कोनो झाँकी नहि पारत। ई तऽ अपने सोगमे रहै छै कि सैं छोड़ि के चलि गेलै। अखनो गुजारा लगेबै, अखनो हम चुकल नहि छी। हम अहू पर तोहर बियाह दान जहिना भेलौ नीक जकाँ डोली उठ जाय तकरा बाद तऽ हम अकरो निमाहके सोचबे करबै। हमरो नाम, हमरो नाम लाल काकी छी। गाँव घरमे केतना के बेटी के हम माथा मोड़ी के केतना के बेटा के चढ़ा देली, हमरा पोती के नहीं चढ़तै? सैं छोड़लै तऽ की, लेकिन दोसर सैं हम कऽ देबै। दादी हमरा है माई हो आ? हमरा बियाह कऽ देबी दोसर? हाँ दीदी तोरे करतो दोसर बियाह। पहिने छोटकी के हुआ दही, पहिने बड़ रहे तऽ तू जेठ के पहिने कऽ देने रहियौ ना? आ? हाँ। तोहर पहिने कलियौ आ मनसा छोड़ के चलि गेलौ तऽ उ तऽ नसीब के बात छी। आब ओकरा हुआ दही आ तकरा बाद सोचबौ तोरो फटलो पुरान एकटा भेटतौ छोड़ल छाड़ल रिटायर तऽ कऽ देबो। नहीं कहना शोक नहीं मनाबऽ के चाही, बहिन के बियाह छौ, नाचा गाबा, माय बाप नहीं नाचिए? हाँ हे। नाचा गाबऽ के चाही, बहिन के बियाह छौ, शुभ सोहन में नाचल गायल जाइ छै। हुआ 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 आगे माई हर दिया दिया डूब पातर। नहीं काना दादी। और फटैया तोरा बाप के याद अबैया के पोती। नहीं काना दादी। अब हरदी तऽ भऽ गेलै, उपटन लागि गेलो। हाँ। अब हम बहरा देखै छियै, तो जा घरमे गे छौरी फुचकी। हाँ कह न दादी। नीक जकाँ छोटकी के जमेलिया के तैयार कऽ दहो, बेर बीते टाइम नहि लगै छै, साँझखन बराती एतै। हो गेलै उपटन वाला काज, हम बहरा कनि देखै छियै। ठीक छौ? ठीक है दादी। जाओ बाबू न। ठीक हमर छै। न न हमर जाओ। तू खाली नहीं कानिए दादी। की कहियो, तू जना ही कभी मना ही रहबो दादी, जे जे तू कहै छियै, मन से धोछिया के बियाह केने रहियै की ना भोज में नहीं चिंता कर। सब किछ के व्यवस्था कैला के बाद आलू के चोखा के व्यवस्था एक्स्ट्रा करवा देने रहियै। हमरा बुझाइए ओहि चोखे में धोखा तऽ नहि भऽ गेलै जेकर नसीब फूटि गेलै। जाउ बाबू न हमर। सीताराम सीताराम। आह, आह, जल्दी जल्दी तैयार कऽ दियही। ठीक हो दादी। ठीक छौ? हाँ। हाँ। अरे रे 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 जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।